तत्सत्। श्रीमते श्री कृष्णचंद्राय गुरुणाम गुरवे नमः। ओम हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यन्ताम वंदे श्री गुरु परंपरा। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहम् तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यम्। हृद्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतम् वंदे महापुरुषते चरणारविंद। आनंदमानंदकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं सदा। नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय। भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी मातु है, पिता मेरो घनश्याम, इन दो के चरणन में कोटि कोटि प्रणाम। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। उलंग सिंगलम यह शोक वहणी जनकात्मज पुत्रेति तन्मयतया तरवो हृदयं मुनिमा। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यास। निगमकल्पतरोर्गलितं फलं शुकमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि। जय रा श्री राधे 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 प्रिया प्रिया। जय राधे श्री राधे। गाइए प्रेम से मस्ती में। राधे प्रिया प्रिया। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। हरि बोल। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। घनश्याम राधे। जय राधे नंदलाल राधे। जय राधे नंदलाल राधे। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया राधे। जय राधे श्री राधे अब राधे राधे प्रिया प्रिया। राधे राधे प्रिया प्रिया। राधे राधे प्रिया प्रिया। बलिहारी। दुल्हन है श्री राधिका, दुल्हा है घनश्याम। दुल्हन है श्री राधिका, दुल्हा है घनश्याम। इन दो के चरणन में बारंबार प्रणाम। इन दो के चरणन में बारंबार प्रणाम। जय राधे श्री राधे। जय हो। राधे राधे प्रिया प्रिया। जय राधे श्री राधे। आइए प्रेम से। राधे राधे प्रिया प्रिया। जय राधे श्री राधे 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 प्रिया हरि बोल। राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। राधे राधे प्रिया प्रिया। राधे राधे प्रिया प्रिया। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम राधे राधे। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। जय जय। हरि बोल हरि बोल। हरि पर हाथ ऊपर करो। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। जय जय श्री राम, जय जय श्री राम। श्याम नाम महाराज की जय। जय। श्री राधा सर्वेश्वर भगवान की। जय हो। श्री गुरुदेव भगवान की। जय हो। सकल संत समाज की। जय हो। श्री नाम संकीर्तन की। जय हो। अनंत कोटि वैष्णव की। जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की। जय हो। श्री वेदव्यास भगवान की। जय हो। परमहंस रसिकाचार्य श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री चारुशिला सखी स्वरूप हनुमान जी महाराज की जय हो। श्री मिथिला कुंज आश्रम की जय हो। श्री हरिव्यासी मिथिला नगर खालसा की जय हो। श्री राधा मोहन भगवान की जय हो। समस्त आचार्य चरण की जय हो। श्री हंस भगवान की जय हो। श्री सनकादिक भगवान की जय हो। श्री देवर्षि नारद भगवान की जय हो। श्री निम्बार्क भगवान की जय हो। श्री द्वादशाचार्यन की जय हो। श्री अष्टादश भक्तन की जय हो। श्री हरिव्यास देवाचार्य जी महाराज की जय हो। मंगल स्वरूप श्री गुरुदेव भगवान की जय हो। कल्याण स्वरूप श्री गुरुदेव भगवान की जय हो। कृष्ण स्वरूप श्री गुरुदेव भगवान की जय हो। राधा स्वरूप श्री गुरुदेव भगवान की जय हो। द्वारागाद्याचार्य अनंत श्री विभूषित जगतगुरु निम्बार्काचार्य श्री मुकुंद देवाचार्य पीठाधीश्वर श्री राधे श्याम शरण देवाचार्य जी महाराज की, महामंडलेश्वर श्री किशोरी शरण जी महाराज की, सब भक्तन की, सब संतन की, चारों धाम की, चारों संप्रदाय की, अनंत कोटि वैष्णव की, तीर्थराज प्रयाग की, संगम त्रिवेणी की, गंगा महारानी की, जमुना महारानी की, श्री सरस्वती महारानी की, अखंड भारत वर्ष की, सत्य सनातन धर्म की, यज्ञेश्वरी गौ माता की जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव श्री राधा मोहन भगवान अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान का दिव्य चरण कमल मुकोटिशः दंडवत प्रणाम करे परमाराध्य श्री राधा मोहन भगवान भागवत भगवान का चरण कमल मुकोटिशः दंडवत प्रणाम करे तीर्थराज प्रयाग महाकुंभ स्थल के बारंबार वंदन करे, धराधाम के बारंबार वंदन करे और ये दिव्य महाकुंभ में उपस्थित संत जन भक्त जन सब गोटे के बारंबार वंदन करे, राधे राधे करे। सप्त दिवसीय श्रीमद् भागवत कथा के आइ द्वितीय दिवस में सब गोटे प्रवेश कर रहल छी। महात्म हम अखन प्रवेश केने छी, महात्म से बाहर नहीं एलहुँ। हमर अहाँके बहुत भाग्य, एतेक भाग्य मनुष्य यदि प्रशंसा करो तो कहते लोग अपन जाय तक लोग केलकै, लेकिन देवता सब मुक्त कंठ से प्रशंसा कर रहल छै। श्रीमद् भागवत महापुराण, श्री विष्णु महापुराण, श्रीमद् देवी भागवत महापुराण में एके रंग श्लोक छै, कनियो अलग नहीं, जाहिमे देवता सब गेलखिन भगवान लगमे, भगवान लगमे जाके कानऽ लगलखिन। हमर सबके एहन दुर्भाग्य कि हमरा सबके भारत वर्ष में जन्म नहीं यहाँ दऽ रहल छी। Apply for apply but not reply, बहुत अप्लाई केलखिन लेकिन भगवान दिस कोनो जवाब नहीं। भगवान कहलखिन ई भाग्य अहाँके नहीं है, किया नहीं भाग्य तो देव स्वरूप प्राप्त कऽ के अहाँ जीवन भोग में लगा देलियै। स्वर्ग में की छै, स्वर्ग जाय के लेल लोग मारि करैत रहै छै, ई दान करब तऽ स्वर्ग भेटत, ई व्रत करब स्वर्ग भेटत, थोड़ा हल्का इको कम, हल्का। स्वर्ग प्राप्ति के लेल लोग लालायित छै अपना एहिठमा, तऽ स्वर्ग में की होइ छै, अमृत पीबै लए भेटत आ अप्सरा सब नचैत रहथिन, नाच देखैत रहू। जेना अपना सब एहिठमा कीर्तन भजन कम भऽ गेलै और ऑर्केस्ट्रा सब बेसी भऽ गेलै, लाखक लाख रुपया के डिमांड करै छै तऽ दऽ दै छै, और हम सब जे कहबै तऽ कहतै कनि और कम कऽ दियौ ने, कनि और कनि कम कऽ दियौ, बहुत भऽ गेलै। लेकिन चलू जएह देबै तएह मे करू, चलू। ई स्थिति रहै छै। खैर आ ओ सब एक राति 5 घंटा आयल, ओ नाच केलक, चौकी तोड़, लाखक लाख रुपया लऽ के गेल। लोक कहै छै बड्ड नीक एहि बेर दुर्गा पूजा छल। भगवती लगमे जाकऽ 10 मिनट बैसले नहि हो। पंडित जी कोन मंत्र पढ़लखिन नहि पढ़लखिन, शुद्ध कि अशुद्ध, से मतलब नहि छै। भगवती के पूजा में सामग्री नहीं रहते तो पंडित जी यह लऽ कऽ लिअ, लेकिन ऑर्केस्ट्रा के जे तैयारी जखन है तो 5 दिन पहले से बोरा उछा दै छै। कतेको एहन गाम छै, 5 दिन पहले से बोरा देखलियै ओछाबैत। हम कहलियै एना किया यौ? हमर पाहुन सब एथिन सो आन आन गाम के, तैं व्यवस्था करै छी। हम कहलियै मच्छरदानी ओ लगाइए दियौ तऽ। लेकिन जे रसिक व्यक्ति छथिन, भक्त छथिन, ओ सदैव भागवत भगवान से प्रेम करै छथिन। देवता सब कहै छथिन भगवान से, लेकिन देवता के नहीं प्राप्त भेलै। ई देव दुर्लभ शरीर हमरा अहाँके भेटल है। देवता के कोख से भगवान के जन्म नहीं भेलनि, लेकिन यशोदा मैया के कोख से भगवान के जन्म भेलनि। कौशल्या के कोख से भगवान प्रकट भेलखिन है। इंद्र के सहनता लगले रहते। अहो अमीषाम किम कारी शोभनम प्रसन्न ऐसाम स्विदुत स्वयं हरि यैर जन्म लब्धम नृसुभारता जिरे मुकुंद सेवो पैकम स्पृहाहीन। देवता सब कहै छथिन गायन्ति देवाः किल गीतकानि धन्यास्तु ते भारत भूमि भागे। गायन्ति गायति गायतः गायन्ति बहुवचन छी। चलति चलतः चलन्ति तीतः अंति तऽ गायन्ति देवाः बहुवचन छै। समस्त देवगण सब आकाश में ठाढ़ भऽ के एहि भारत भूमि दिस जखन तकै छथिन तऽ कहै छथिन धन्य छथि, धन्य छथि, धन्य छथि के भारतवर्ष। आ भारतवर्ष में जन्म लेवला मनुष्य जे केवल जन्म लेला मात्र से स्वर्ग और अपवर्ग भेट जाइ छै। यौ स्वर्ग और अपवर्ग के लेल बेसी मेहनत नहीं करऽ पड़त। से किया? अहाँके दादी माँ छठि करतै तऽ अहाँके प्रसाद खेबै, स्वर्ग भेट जायत। अहाँके घर में चौड़चन है तऽ अहाँके अनेरो स्वर्ग भेट जायत। अहाँके दादी माँ जाके तीर्थ में स्नान करथिन पोता के नाम से, पोती के नाम से, नाति के नाम से, नातिन अपना नाम से नहियो नहाय छै लेकिन पूरा परिवारक नाम से नहा लै छै। अब तखन धल छै बोखार, ततेक लोक के नाम से नहाय लगै छै। गंगो महारानी अकच्छ लगैत हेतै, एक अखन ही निकलते दोसरो आदमी एते बाहर में ठाढ़ छै। नहीं होइ छै? अहाँके जे केओ भेंट करै लए जेतै तऽ गेट पर में 10 गोटे ठाढ़ छै तऽ अहाँके की हेतै? जल्दी जेता जे दोसर एतै। गंगा महारानी के मन नहि हेतै। सब दियाद बाद के नाम से लगै छै डुबकी लगबा। आ जाके दोसर दिन बोखार देलक तऽ अगिला दिन अपनो लेल नहि गेल होइ छै, तैं कम के डुबकी लगाओ। कहलखिन बाबा विद्यापति जी की करब जप तप जोग धियाने, जन्म कृतारथ एक ही सनाने। एक बेर स्नान करबै तऽ सबक उद्धार नहि हेतै, सबक उद्धार हेतै एक बेर। 14 टा नियम देलखिन ने गंगा में स्नान करा केना करबाक चाही। ई नहि बुझबै जे अहाँके सबटा पुण्य प्राप्त भऽ जायत, पापो कऽ के लोक आबि जाइ छै, जाके रगड़ऽ लगै छै मैल सबसँ, कपड़ा खींचऽ लागल ओतै। पद्म पुराण में देलखिन ने गंगा में जहिना प्रवेश करी तहिना वापस आबि जाय। मुँह कान के रगड़ी नहीं होता, देहात के माजी नहीं होता, कपड़ा नहीं खींचा लागी, ओहिना आबि जाय सीधे। अब बाहर में आबि के वस्त्र के निचोड़ी, ई नियम देलखिन। तखने समुचित लाभ के प्राप्ति हेतै। गंगा में प्रवेश करे से पहले गंगा महारानी के प्रणाम करियौन, माथा झुका के हुनका से आज्ञा लियौन, आचमन करू, हुनका प्रणाम करियौन, हुनकर रज मस्तक से लगाओ, तखन प्रवेश कयल जाइ छै। नियम छै, पहिले रज स्नान होइ छै तखन जाके जल स्नान होइ छै। समुचित पुण्य के प्राप्ति करबै तऽ ओहिके लेल तऽ नियम के फॉलो करऽ पड़त। आ सीधे कूदि जाय ओहिमे। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ देवता सब मुक्त कंठ से गुणगान करै छथि हमर सबके। हम बड़ भाग्यशाली छी, श्री सदगुरुदेव भगवान के कृपा से हमरा अहाँके 7 दिन तक सत्संग के लाभ प्राप्त हैत। लेकिन एकटा चीज निवेदन करब अहाँ सबसँ, सब गोटे से, जे ई बुझि के नहि एतऽ बैसू जे विद्वान के मुँह से हम कथा सुनै लए रहू। हमसब पढ़बे नहि केलियै कहियो जीवन में, एगो शब्दक ज्ञान नहि छै। जे चीज छै से गुरुजी कान के माध्यम से एके बेर डाउनलोड कऽ देलखिन। गुरुमुख शब्द गहे उर अंतर काल निरंतर छूटे, भजन बिनु भाव कर्म नहीं छूटे। सरकार जे दऽ देलखिन कान में, वह माध्यम से प्राप्त छै, अपन किछु नहि कयल छै। अपन बुद्धि चतुराई, अपन विद्या ज्ञान गौरव किछु नहि छै। ताहि दुआरे ई बुझि के तऽ नहि बैसब जे विद्वान के मुँह से। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। काल्हि सब गोटे भागवत कथा के माध्यम में भक्ति महारानी के कल्याण केलखिन देवर्षि नारद जी। देवर्षि नारद जी के जखन सनकादिक भगवान से संपर्क भेलै, बड़ा व्यथित छथिन नारद बाबा, बड़ा चिंता छनि, मोन एकदम उदास छै। उदासी रोगक घर छी। अहाँके जे मुंह लटकल रहत ने, अनेरो रोग सब दुख सब आबि जायत। अहाँ देखैत हेबै घर जे बनबै छै लोक तऽ भूते प्रेत सनक एकटा सूप पर मे मुंह पारि कऽ टांगि दै छै, नहि लागै ओहि घर मे और बेसी नजर लगै छै, कियाकि भूत प्रेत देखै छी हमरे मुंह वाला मुंह कान एतऽ टांगल छै, एकर मतलब हमरे घर छै, तऽ जूता टांगि दै छै। आ सेहो कोन जूता? परबाबा वाला नवका जे रहिते बबलू भैया, कम से कम 100 रुपया 200 रुपया नवके टांगू भे, ओ पुरना धुरना कोनो टांगि देलक। के जे पाप ताप छै तकरा नष्ट करे वाला भगवान के नाम औषध छी। औषध मने दवाई, तऽ दवाई तऽ दुकान में राखल छै। डॉक्टर से जहन देखबै लए जाइ छै तऽ डॉक्टर साहब की करै छथिन? सुबह खाना है, दोपहर में खाना है, शाम में खाना है। आ जकर दिन हेतै 12, भोर 12 बजे में हेतै, से कखन खेतै भोर वाला दवाइयो? बात बुझि रहल छियै? डॉक्टर साहब कहलखिन भोर में खेबै दवाई माताजी। डॉक्टर साहब कहलखिन भोर में खाय लए। आ भोर भेलै 12 बजे, ओ खेलके 1 बजे में जाके भोरका दवाई, आ दोपहरका दवाई 5 बजे में, आ सझका दवाई खेती जाके 12 बजे रात में जहन भोजन खेती तखन ओ फायदा करते। ताहि दुआरे भगवानक नाम यद्यपि भाय कुभाय अनख आलसु, नाम जपत मंगल दिशि दसहु, लेकिन जे कल्याण हेबाक चाही ओ नहि भऽ रहल छै, कियाकि हम नियम के पालन नहि करै छी। ताहि दुआरे नियम के पालन करऽ पड़तै कि नाम जपत जग जा उलटा नाम जपत जग जा उल्टा नाम जपत जग जा उल्टा नाम जपत जग जा वाल्मीक भय ब्रह्म समाना, वाल्मीकि भय ब्रह्म समान, वाल्मीक भय ब्रह्म समान, वाल्मीकि भय ब्रह्म समान, उल्टा नाम जपत जग जाना, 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 वाल्मीक भय ब्रह्म समान, वाल्मीक भय समान, ध्रुव सगलानी जपे हरि नाम, ध्रुव सगलानी जपे हरि नाम, पावा अचल अनूप सवरिया में, नंद नंदलाल सावरिया मेरे, गोपाल सवरिया मेरे, गोपाल सावरिया मेरे, मेरा कोई न सहारा भी तेरे, नंदलाल सवरिया। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, प्रेम से भगवान को कहियो, नंदलाल सावरिया। तखने भगवान आपको स्वीकार करते हैं। और यदि कहबे कि हमरा संसार में लोग बड माने है, बेटा बड माने है, पुतोह बड माने है, पति बड मानै छै, पत्नी बड मानै छै, तखन भगवान कहता तो ठीके छै, तहन हम किया आएब। राधे। मैंने जन्म लिया जग में आया, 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 तेरी कृपा से नर तन पाया, तेरी कृपा से नर तन पाया, तूने किए उपकार घनेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे, तूने किए उपकार घनेरे, मेरा कोई ना सहारा बिन तेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंदलाल सवरिया। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, नंदलाल सावरिया। भगवान से एक ही टा निवेदन करियो हरदम, मेरे नैना कब से तरस रहे, मेरे नैना कब से तरस रहे, कब से तरस रहे, सावन भादो है बरस रहे, सावन भादो है बरस रहे, अब छाए घन घोर अंधेरे, अब छाए घन घोर अंधेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंद लाल सहारा बिन तेरे, घनश्याम सावरिया। लाल सवरिया मेरे, जय हो। मेरा कोई न सहारा बिन तेरे, लाल सवरिया तेरे, मेरा कोई कोई न सहारा बिनु तेरे। भक्ति महारानी के दर दर के ठोकर खाए पड़लनि है। किया खाए पड़लनि? भगवान के बिसरि गेलखिन ताहि दुआरे। सरकार कहै छथिन ई बात। भक्तियो महारानी के मन में अभिमान आबि गेल रहे जे जै हम तै भगवान के लोग पूछै छै। जेना स्त्री के यदि अभिमान भऽ जाओ जे हमरे द्वारे हमर पति एतेक प्रोग्रेस कऽ रहल छथि, ताहिमे लोग कहि दै छै लक्ष्मी वाला पैर लऽ के एलथि, जाहि दिन से एलथि ताहि दिन से दिन दुगुना चारि चौगुना भऽ रहल है, तऽ मोन अभिमान भऽ जाइ छै। नहि तखन स्वामीके अपमाने होइ छै। आ स्वामी बियाहे नहि करतै तखन ठीक। तहिना भक्ति महारानी के सएह भऽ गेलै। आइ दर दर के ठोकर खा रहल छथिन तऽ देवर्षि नारद बाबा के कृपा प्राप्त भऽ गेलै और आबि गेलखिन सनकादिक भगवान लग। सनकादिक भगवान कहलखिन माँ चिंताम कुरु देवर से हर्षम चित्ते समावह उपाय सुख साध्योत्र वर्तते पूर्व एव ही। अहाँके जे कष्ट है ओकर कष्ट के दबाई भगवान पहले से बना देने छथिन, हुनका बुझल रहे हमर नारद बाबा के बड़ा परेशानी भऽ जेतै। ताहि दुआरे हे नारद बाबा पहले चेहरा पर मुस्कान लाओ तऽ कनी माँ चिंताम करू, चिंता नहीं करू, चिंतन करू, चिंतन। जेना एतो अयलाके बाद चिंता रहै छै जे गाम पर मे अखन जे अन्न पानि हेतै से की होइत हेतै, हम तऽ एतऽ छी, के लऽ के जेतै नहि जेतै। नहि तऽ दुपहरमे लोक पूछैत रहै छै कि सब सामान ठीक छौ ने गाम पर मे। फोन फान सुनि लै छी हमहूँ कतहुसँ, कान कनि हमर तेज छै कियाकि हम रोज कचका मिरचाइ खाइ छी एकटा के। आयुर्वेद में देलखिन हँ जे कचका मिरचाइ जे काटि के खेबै ने तऽ कान बहिर नहि हैत कहियो, ओ ठीक रहत। एतऽ तऽ लोक बुकनी चाही, हमरा घरमे बुकनी कहियो नहि पड़लै। कचका मिरचाइ खइयो कान ठीक रहत। दूर में जे गप करते केओ सेहो सुनाइ पड़ि जाइ छै तुरंत, अस्थिरो से जे केओ बाजल आवाज आबै छै, कियाकि कान ठीक छै भाई। कान जखन ठीक रहतै तखने ने कथो हेतै, कियाकि जे सुनबे नहि करतै ओ कथा कहतै की। श्रवणम कीर्तनम विष्णु, पहिलुक पहिले सुनना है तखन, पहिले श्रवण तखन ने वाचन। चिंता न करू मां चिंताम कुरु देवर से हर्षम चित्ते समावह, हरदम हर्षित रही। आ देखबै किछु लोग के खूब हिहिया लेतो लेकिन तुरंते रुसियो रहै छै। मुस्कान जकरा चेहरा पर हरदम रहै छै ने, ओ नहि बेसी हिहियाल आ नहि बेसी रूसल। आ जे कखनो खूब हँसि लेत आ कनि यदि कनि टा गप कहि दियौ तऽ ओकरा तुरंते कष्ट भऽ जाइ छै। लेकिन जकर चेहरा पर मुस्कान छै, मुस्कान सदैव बरकरार रहै छै। तैं चेहरा पर मुस्कान बना के राखू, आ नहीं तऽ तखन दुख दर्द कहते ही हमर कस्टमर छी, घूस एकरामे। और यदि चेहरा पर हंसी है तो दुख दर्द कहते एकरा लग में रह के की है, तो ई हमर कस्टमर नहीं छी। एकरा कतबो विपैत दिली तो ई चेहरा पर से मुस्कान नहीं गेलै। भगवान लग में दुख किया नहीं जाइ छन से कहू, कियाकि भगवान के चेहरा पर सदैव मुस्कान रही छै, रही छन कि नहीं? कखनो देखबनि भगवान के रूसल? भगवान के चेहरा पर हरदम मुस्कान रहे छै। हरेक स्थिति में घटोत्कच के मौत भऽ गेलनि महाभारत में, भगवान हंसैत रहथिन, मुस्कान रहे। भीम के बड़ा कष्ट भेलनि जे हमर बेटा मरि गेल और अहाँ हंसि रहल छी। भगवान कहलखिन भीम भैया अहाँ कष्ट नहीं करू, क्षमा करब हमरा। अरे अहाँके अपन बेटा के पड़ल है, हमर अर्जुन बचि गेल, हमर अर्जुन बचि गेलै, ताहि दुआरे हम प्रसन्न भऽ रहल छी। अहाँ बेटा लेब कि भाय लेब? भीम कहलखिन नहीं नहीं हमरा तो भैये छै। कहलखिन बस, कियाकि अगर घटोत्कच नहीं मरते तो बाण अर्जुने के लेल राखल रहे। ताहि दुआरे भगवान हरेक परिस्थिति में अपना आपके प्रसन्न कऽ के रखै छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अहो नारद धन्योसी विरक्ता नाम शिरोमणि, सदा श्री कृष्ण दासानाम अग्रणीर्योग भास्कर। हे नारद जी, अहाँ धन्य छी, अहाँ विरक्त में शिरोमणि छी। भैया थोड़ा इको कम कर दीजिए। अहाँ विरक्त में शिरोमणि छी और भगवान के भक्त के रास्ता देखबै के लेल सूर्य के समान छी। अहाँ रास्ता देखबै छी लोक के। देवर्षि नारद बाबा के इच्छा नहीं हेतै तो हम भक्ति मार्ग में नहीं जा सकै छी, हमेशा याद राखब। लेकिन अपन सबके समाज जे छै ने बड़ा विचित्र छै महाराज जी, बड़ा विचित्र छै। की विचित्र छै? अपना एहिठमा जे लोग झगड़ लगौन रह तकला लोग नारद जी कहि दै छै। नारद जी के पासन हेतै लोग, नारद बाबा के धूल हेतै, भऽ सकै छी हम कतऽ देवर्षि नारद बाबा, कतऽ झगड़ लगौन गाम घर के लोग सब। नारद जी केहन छथिन पता है? स्कंद पुराण में भगवान कहै छथिन देवता सबसे जे हम प्रत्येक दिन, भगवान कहै छथिन प्रत्येक दिन हम 3 समय नारद बाबा के स्मरण करै छी। रोज भगवान रोज नारद बाबा के नाम जप करै छथिन, स्तोत्र पाठ करै छथिन। नारद स्तोत्र छै। अच्छा, श्रीमद् भागवत महापुराण में एकटा नारायण कवच छथिन। नारायण कवच के नाम सुनै छियै ने? नारायण कवच में की छै? भगवान के 24 अवतार के वर्णन छै नाम के। ओहिमे देवर्षि नारद भगवान के नाम लेल गेलै ने, साक्षात भगवान के अवतार छथिन। 24 अवतार में एकटा अवतार नारद बाबा के अवतार। अच्छा, अपराध वैष्णव यदि भगत जे बनै छै ने, भक्त हम भक्ति करै छियै, जीवन में 32 प्रकार के अपराध भऽ जाइ छै व्यक्ति के। भक्तापराध, नामापराध, चप्पल पहिर के तीर्थ गेने, चप्पल पहिर के परिक्रमा केने, भगवान के दिस पीठ कऽ लेने, संत गुरु और भगवान के पीठ नहीं देखेबियन कखनो, याद रख। सरकार के सामने में जाइयो तो जहिना गेलिए तहिना वापस घुमियो, पीठ नहीं देखेबियो। और एक और बात याद रखबे, अपना से श्रेष्ठ व्यक्ति अपन चरण नहीं देख ले, पैर के तलवा नहीं देख ले। ये जे पैर के तलवा ओकरा झाँपि के रखबाक चाही। ई यदि पैर तलवा अपना से श्रेष्ठ व्यक्ति के दिस भऽ गेलनि, अपराध लागि जाइ छै। बहुत रास अपराध छै, 32 प्रकार के अपराध। कोनो भी संत के निंदा कऽ लेनाइ, वैष्णव के निंदा केनाइ, शास्त्र के निंदा केनाइ, कोनो भी ब्राह्मण के निंदा केनाइ। निंदते वेद शास्त्राणि वैष्णवम ब्राह्मणम तथा षष्टि वर्ष सहस्राणि विष्ठायाम जायते कृमि। कोनो वैष्णव के अगर निंदा कऽ देबै, ओ चाहे केहनो छथिन, कंठ में तुलसी के माला चंदन तिलक भऽ गेलनि तो केहनो यदि छथिन तो वैष्णव छथिन। ब्राह्मण, शास्त्र और वेद हिनकर जे निंदा करै छथिन, हुनका 60,000 वर्ष तक विष्ठा के कुंड में कीड़ा बन के रह पड़ै छै, कीड़ा बन के। सावधान। कहियो प्रेम से एक बेर राधे राधे, कनि और जोर से कहियो एक बेर, कनि और एक बेर करकरा के। आब भेलै ने बढ़िया से। जखन जिलेबियो पर अहाँ सब ताली नहीं, मने एतेक जयकार नहीं करबै, तखन कथी परबै? एते सुंदर जिलेबी दुकानों में भेटै छै, जेहन महंत सरकार व्यवस्था केने छलखिन हेँ, एकदम कड़क, लेकिन कमे के खेबै, बेसी नहीं खायब। जे बेसी नीक होइ छै से अब हाँ, ई प्रयास करी जे तीर्थ जाए तऽ कनि भोजन कम के करी। अल्पहारी गृह त्यागी अल्पाहार करी, बेसी नहीं करी, कम के करी। प्रसाद के जे छै से छोड़ी नहीं, उतनी ली जतेक ग्रहण करबाक, कियाकि सेवा तऽ केलिए नहीं, अपराध भऽ जाए बड़ा। एकदम सरिया के रहबा। सरकार ओहि दिना कहैत रहथिन, अन्य क्षेत्रे कृतम पापम तीर्थ क्षेत्रे विनश्यति, तीर्थ क्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो भविष्यति। आन ठाम जे पाप केलहुँ तीर्थ में आबि कऽ नष्ट भऽ जायत, लेकिन एतऽ यदि पाप भऽ गेल, ककरो कुचिष्टा निंदा इत्यादि कऽ लेलहुँ, दुश्मनी कऽ लेलहुँ, गैर पहिर लेलहुँ, वज्रलेप ओकरा केओ नहि मिटा सकैए। ताहि दुआरे साधु सावधान, सावधाना भवन्तु। सनकादिक भगवान कहै छथिन जे अहाँके जे कष्ट है ओकर उपाय भगवान पहले से कऽ लेलखिन हन। ई जे आकाशवाणी भेलै ओ भागवत भगवान के विषय में। सुखदेव भगवान इत्यादि संकेत कऽ रहल छथि। श्रीमद् भागवतालाप सौतु गीत सुकादि। श्रीमद् भागवत कथा का आयोजन करू अहाँ। और थोड़ा इको कम करिए हल्का। श्रीमद् भागवत कथा का आयोजन करबै तऽ सबटा कष्ट दूर भऽ जेतनि भक्ति महारानी के, भक्ति पुष्ट भऽ जेथिन, ज्ञान वैराग्य संतुष्ट भऽ जेथिन। देवर्षि नारद जी महाराज के शंका भऽ गेलै, यहाँ जे कहै छी जे भागवत सुना दियौ तो श्रीमद् भागवत महापुराण के एक एक श्लोक में तो वेद भगवान छथिन, वेदमय भागवत छथिन, वेद से पृथक नहीं छथिन। और अखन जे हम सब पाठ के लिए ज्ञान वैराग के कान में जाकर मुखम संयोज करणांते शब्द मुच्चै समुच्चरण वेद वेदांत घोषैश्च गीता पाठेर मुहुर मुहुर, वेद वेदांत सुना दिलियन, गीता सुना दिलियन, कल्याण नहीं भले तो श्रीमद् भागवत से कल्याण कना हेतन से हमरा कहू। तो सनकादिक भगवान तीन टा उदाहरण दिलखिन, ध्यान दियो सब गोटे। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। पहलू उदाहरण दिलखिन, आमूलाग्रम रसस्तिष्ठन नास्ते न स्वाद्यते यथा सभूय संपृथक भूतः फले विश्व मनोहर। आक आम खाय के मोन भ गेल, आम खाय के मोन भ गेल, एक नंबर बम्बई आम, प्रतीक्षा करऽ पड़त अहाँके। लेकिन यदि केओ कहि दिया जे जे गाछ से फल निकलले तो फल यदि एते मिठगर तो गाछ कते मिठगर हेतै, जाके हबक्का मारि दहक, वएह से नहि निकलले नहीं छै। फल अगर एते मिठगर, गाछ के जे छै से ठारि ओकर जड़ि कते मिठगर, जा एकटा चिबा लिह, यदि चिबे ले जेबै तऽ दांत टूटि जायत। यद्यपि वएह गाछक रस से फल में रस एलै हँ, ई बात सत्य छै, लेकिन जे आनंद बम्बई आम खा के हेतै ओ बम्बई गाछ के चिबेला से नहि। आम के तऽ